देवता, जय हो एफसीआई देवता। महीने महीने कोटा में देता है न्योता और चाउर आ गहूम घर घर भेजता। हाँ। डीलर साहब, कते काल से अहाँ पूजा करै छियै? प्रसादी लू। पहले प्रसादी। प्रसादी लू। एफसीआई देवता की जय। एफसीआई देवता की जय। जय। एफसीआई देवता की जय। फेंक लिया। फेंक फेंक लिया। आयो, अहाँ सूरा वाला चाउर देलियै सबके प्रसाद में। हैं? से मुंह में सूरे चलि गेल। सूरा वाला चाउर नहीं दिया तो तोरा परवल दिया। हाँ हैं? सरकार दैया नीक आ हमरा दै छी सूरा वाला। ए, दादा, बक बक नहीं करना तो कोटा में से नाव काट देबो हम। हमरा कोटा में से नाम काटि देबै? हाँ। साहब, एना किया बोलै छै नाव काटि दे? उसना चाउर मिलै छै कोटा में तऽ हिरिंग कोन सूरा बिरिंग वला? तिरिंग हम नहीं जानै छी। यौ डीलर साहेब। आय। यौ, हमरा जल्दी कोटा दिअ ना। एहि बेर हम अपना बहुओ के हिस्सा लेब। एहि बेर नहि छोड़ब अहाँके। बहू के हिस्सा? हाँ। आय, पगला गेलियै है ना? हाँ, बहू के हिस्सा हम केना दऽ देब? केना नहि देबै अहाँ? अरे सब कोइ यार। अहाँ कहै छियै एक लाख कोटा लऽ लिअ, 1 लाख कोटा लऽ लिअ। अहाँ बहू के नाम जे आधा दऽ दै छियै, आधा नहि दै छियै हमरा। दोसरा मर्दाबा के संगे जोड़ा गेलै हन, बुझलियै? तऽ एहिके सुधार अहाँ नहि करबै? हम किया करबै रे? हम तऽ छियै डीलर, ढोरबा डीलर छियै। हमरा जे राशन पानी अबै है से जनता में बांटि दै छियै, तऽ हम सुधार थोड़बे कऽ सकै छियै? अहाँ नहि करबै तऽ के करतै? हँ, अहाँ डीलर छियै कि दोसर करै लए जेतै? आय देखू, ज्यादा हमरा भाषण सुने के आदत नहीं है। हो हम केना काका। केना वितरण करे इतना तना। जल्दी करो ना। हाँ। हैया दे कल देखने जा का कंदर नहि देलक हमरा। यौ, जल्दी लिअ ने कोटा, हमरा लेट हो हमर बच्चो कानैत है। सतखेलरी देवी। अहीं के ना, सतखेलरी अहीं के ना। देवी। अहाँ आगू भऽ जाउ, अहाँ आगू भऽ जाउ। सतखलरी देवी नहि छै यौ। कथी है का? ललिया देवी देखियौ ने। अरे, यहाँ के जे सएह नाम लिखलकै सएह नाम ने हम पढ़बै। कोटा में नाम अहाँ के सतखेलरी देवी लिखल है। घर वाला के नाम देखियौ ना। सतखेलरी देवी, सतखेलरी देवी के से के नाम नहीं लिखल है सामने, खाली सतखेलरी देवी है, बुझलिए? गे दाइ, नहि छै लिखल? हाँ, और वैसे कोई मतलब है यहाँ के? अहाँ से मतलब है ना? ये भौजी। हाँ। पहिले हमरा ले दिया, हम छी आगे। यौ, हमरा हमर नाम अइले पहिले, हमरा लिखल। नहीं नहीं। पहिले हमरा लिअ। रुकू। दिअ। अहाँ पाछे रहू। यौ, हमर बच्चा कानै छै तऽ बच्चा के छोड़ि कऽ अइलहुँ। है है चुना लाल, पहले जे है ओकर नंबर आयल है, महिला के आने दो। पहिले हम आगे एलियै कि पहिले उ एलै? हो काका, लिअ दह के ने। लिस्ट में जो दिया है उसके अनुसार चलेगा ना। हमरा भैंसी खोले के आ सबेर सकाल, हमरा दे। यौ, नहीं नहीं, अभी हमरा रुको, जे छै से रुको। बच्चा कानै छै, दिअ यौ पहिले। रुकू ना। रुकू अहाँ ना, रुकू। तऽ बात ना, आउ बेसी पाछा। ना बाजू हमरा ना। यौ, पहिले हमर नाम अइले हन ने। नाम पहले उनका एलै हन, अहाँ पीछे जाओ ना, ओहिके बाद अहाँके नंबर है। हाँ, सतखेलरी देवी। जा, पता नहीं हमर घर वाला केना लिखल के केना ने केना भूल अहाँ के नाम नहीं है, दोसरा के नाम पर है। यौ, हमरे नाम छियै, भूल गेलै लिखा देलकै। हिनके नाम भेलै सतखेलरी देवी। आओ। कहाँ जा दैया यौ? पीछे जाओ ना, गेट काटता है, नाव काट के हटा देंगे कोटा में से हम। कन्ना हटा देबै अहाँ? हम ब्लॉक से लड़के लऽ लेब हम। ए, ब्लॉक से कहाँ लड़ के ले लगा तू? लेबै नहि? अहाँ नाम कटा के हटा देबै तऽ हम लऽ लेबै। यौ, बेसी नहि बाजू, नहि हाँ। तऽ अखने तुरंत दरखास्त लिखबै, अहाँके कोटा उठि जायत एतऽसँ। चुप रहू ना। हाँ, चुप रहू ना। अखन डर हाली है ना। स्थिर होइए। आओ सतखेलरी देवी। हटू ने यौ, हमर नाम अइले, हटू। लिअ कऽ जाउ। हाँ। हाँ। सतखेलरी देवी। हाँ। बच्चा क्या गो है आपके? चारि गो बच्चा छै। चार गो बच्चा है? हाँ। एगो से हुआ, एगो देखो। आप हुआ। एगो से भेलै, एगो हम भेलियै। हाँ। चारि गो बच्चा तऽ 6 आदमी के दियौ। ओ, छह आदमी हुआ। पहले फिंगर प्रिंट पर जे है आइए, वो कता से आइए, पहले मशीन पर चेक करेगा, उसके बाद ना कोनो बात होगा। आया है खाली बोरा भिराने के लिए। अंगूठा दिखाइए। देखो। हाँ। रूल सरकार चला देलकै। सतखेलरिये देवी के अंगूठा है। पता नहीं हमर घर वाला हमर लालिया नाम रहे केना लिखबै में गलती भऽ गेलै। आई वहां का अंगूठा दे दिया तुम, फोटो ऐसे करेगा तुम्हारे हाथ को हम। केना केना हाथ करै छियै? पंजा ऐसे करो, पंजा ऐसे करो ऐसे। काका की एना ई सब हाँ। तो नहीं रहे। गिमे गिमे हाथो चलि जेतै तोर। पहिले जमाना में कहाँ छलै ई सब जुग। हम्म? आब तऽ देखै छियै औंठा लै है हटाओ कन, हटाओ हटाओ। हाथ के सीन लै है कन, केना केना सरकार कऽ देलकै। ओ हाँ ठीक है ठीक है। चार गो बच्चा है ना? चारि गो बच्चा छै। हमर घर वाला अखन नहि छथिन, पंजाब में छथिन। ठीक, तो घर वाला के नहीं मिलेगा। चार गो बच्चा हुआ आ एक आप हुए। ई की अहाँ कहै छियै यौ? हमर घर वाला नहि छथि, लेकिन घर वाला के तऽ हम घर वाली भेलियै ने यौ। 17 रुपया लाओ, 17 रुपया लाओ। यौ डीलर साहब, आय हमर घर वाला नहि छै तऽ फेर ओकर कनिया तऽ हम भेलियै, आ दूगो बच्चा हमर नानी गाँव में छै, दूगो बच्चा एतऽ छै। ज्यादा हमको सिखाओ मत, डीलर आय से मैं चला रहा है, हैं? कितना समय हो गया मैं ढील रही करते करते जो मेरा बाल पक गया, बुढ़ापा स्थिति आ गया हमको। यौ क्या है पंजाब में अनाज लगाई यहाँ पर। तऽ तो दूगो देबै नहि अहाँ, जे नहि रहतै तकर नाम काटि कऽ हटा देबै। ए, चुनालाल तू नहीं बाजो बीच में। केना नहि बाजियै, हमरा बहुओ के मने नाम अहाँ बहु- काटि देलहुँ अहाँ। ई तोर बहु है? हमर बहु नहि है कन तैसे की समाज हमर में घर पर है कन बहु। आ सुनियो ने, अगर पंजाब में छथिन तऽ केना नहि देथिन? आय काहे ए, पंजाब में जल्दी रहेगा जल्दी तब करो। काहे खचरे देंगे? करे है ई डीलर खचरे। सुनथिन खतरा काहे? डीलर साहब। हाँ। हमरा 6 आदमी के देथिन, ओहिसँ कम नहि देथिन, नहीं तऽ बहुत हम कंप्लेन करबै। क्या आदमी हुआ? हाँ चार आदमी हो, चार गो बच्चा हुआ, पाँच हुआ। यौ डीलर साहब, 500 ग्राम हो गया। ये दाइ कते देलियै आदमी पर जोड़ि कऽ? पाँच आदमी छलिए यहाँ के 500 ग्राम देली। तऽ ई 100 ग्राम किया देलियै? 5 किलो ने आदमी पीछे पड़ै छै। एहि बेर के एस्टीमेट जे छै ना, कुछ जे है कमे अहाँ के लिए पड़त। किया यौ किया? एहि दुआरे कि हमर जे ससुर के जे है पचमा बरखी है, बुझलियै? आ समाज के जे है पंचायत बैठलै तऽ कहलकै जे कोटा वाला चाउर, कदीमा के तरकारी आ खेसारी के दालि रहतै। हैं? तऽ लाल काकी एहिमे हम की करू? आय आँय? एहिमे हम सब की करतू तू? अहाँके हम कहै छी कुछ कहै लए? हम छियै नेमहन तऽ हम ने करबै। तऽ अहाँ करबै डीलर साहब, तऽ हमरे सबके हिस्सा चाउर लऽ कऽ दऽ देलियै बरखी में। लाल काकी के 4 पर से 5 गो कदीमा तोड़बा देलियै हन आ 10 बोरा जे चाउर एतऽ से अरबा पठा देलियै हन, बुझलियै? तऽ अरबा चाउर के भात, कदीमा के तरकारी आ खेसारी के दालि, ई तीनू के भोज रहतै धमगजरी। काका ई की बात? ओए यौ, हाँ। अहाँ के ससुर के बरखी रहत तै के मतलब कि पंचायत के खा देबै हैं? तू हमरा जे आइ गया डीलर समझ लेला हन? हैं? देखा काका, हमरा घर में है 3 गो पिलर और नाम है ढोरबा डीलर। हे, अहाँ के नाम कुछ रहे, हमरो नाम है चूनालाल। अहाँ के दिखा दे। ए, तो चूना- मीट मछली नहीं नहीं खाते हैं, अंडा नहीं, हम चूनालाल है, गाड़ के दिखा देंगे तुमको झंडा। झंडा हाँ। ए, केते झंडा के गाड़े देखलिए आ हम एके बार में उखाड़ के फेंक देलिए। झंडा गड़े है। देखला काका? चूनालाल छे चूनालाल, अरे दिखा दे छी अहाँ के। चूना लाल रह चाहे जे खनी लाल रह, हाथ में धो के एना कमा सैल देबो से बुझले। डीलर साहब एते जे हल्ला तखन से करऽ लगलखिन तऽ ठीके तऽ कहै जाइ छनि हिनका। हिनका अपन बरखिए करे के रहै तऽ अपन व्यवस्था करथिन रहै चावल के, आ तऽ किया जे छै से पब्लिक के चावल लऽ कऽ आ तब देलखिन। हाँ। बैठा काका, बिना लेने अहाँके जाओ ने। 600 ग्राम हम दऽ देलियै तऽ यहाँ की कऽ रहलियै? 600 ग्राम किया हम देलियै? 600 ग्राम किया लेबनि? हमरा जे दै छलखिन सब हर महीना ओते चावल आज देथिन। पूरा लऽ के जाइके है कहाँ? बात किया ने बुझै छियै रे? हमरा ससुर के पचमा बरखी है, चाउर ओते दऽ देलियै एहि बेर, ताहि दुआरे चाउर के एस्टीमेट कम भऽ गेलै हन, ताहि दुआरे 100 ग्राम देली हन। बुझे है कि जनता के उल्लू पेचू बना दे। अच्छा ठीक छै तऽ हाँ। गहूँम देथिन, लेकिन गहूँम हमरा पूरा देथिन। हाँ, अब गहूँम के बात भेलै नहीं तऽ हमर गहूँम बाउ नहि अहाँके अच्छा तू हटो, हमरो लेके अछि तोरा गहूँम ओते नहि सही। अहाँके- हाँ। 500 ग्राम। आँय? धरू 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 धरू। की करै छथिन ई? देख लहक। इहो 500 ग्राम देबै ना। ठीक से नहीं हो जाए का। जब चावल देलखिन बरखी में तऽ गहूम तऽ नहि बरखी में, गहूम हमरा पूरा देथिन, नहीं तऽ हम नहीं लेबनि। हाँ। केना यहाँ गप कऽ रहलियै हन? लिअ लिअ लिअ, निराश कथी लए हो, लिउ, जा जा जा, खुशी रहू अहाँ। गे दाय, गे दाय। जा। कक्का। हाँ। कते खचरै करे है डीलर? 500 में घटिए दे है कान। हाँ, हमरा आँय? मालूम अछि। तऽ 100 ग्राम जरती नहि काटबै? हाँ? जरती कथी के काटबै? जरती काटे है जरती। मशीन के जे है बिजली जल रहलै हन, आँय? एतऽ पर किलो तराजू चलि रहलै हन, तऽ ओकर धरती नहि काटबै? ऐ हो, सब तू पब्लिके के खा देबक, हमरा के नहि देबक की? ऐ? बौआ, तऽ हम कतऽ जेबै? इएह मे ने घुरियाल रहै छियै। देखा, नीक लोक वाला काज होय, सामान पूरा कऽ के दहक, नहि तऽ जे आ ने से भऽ जेतै। सामान। हाँ, तोहर कथी की? कहै छियै। कक्का, तू किया ने बाजै छहो? आब एना नहि देथिन। हम की बाजियौ? अहाँके भऽ गेल। पढ़ल लिखल छै ना? जाउ अहाँ। दरखास्त लिख, दरखास्त। हे लब। हाँ। ब्लॉक में हम देबै। हे रुक, हमे फोन करै ई छी। सब जे जैथिन ने बलोक दरखास्त दै लए। लो एगो पन्ना। ए। एगो पन्ना लो, हम दरखास्त लिखबै। लब, हम फोन कऽ दै पन्ना छियै। लेबै ने तऽ 2 रुपया दिअ। नहि, हैया हम फोन कऽ देबो। फ्री में नहीं आबै है पन्ना। वीडियो 2 रुपया। सीओ सबके। हाँ, चुनालाल, चुनालाल। हाँ, हमरा दिअ जल्दी। नहि देतै तऽ हम छियै। छियै गोसा गेलियै, खिसिया गेलियै? खिसिया तऽ। पूरा लेबै पूरा। हमर डीलर के संपत्ति जे है, इएह में न सब कुछ देखे पड़े है। आ सुनथिन, पिछला पूरा महीना जे लेथिन, उठेने हम रहियै कोटा, तैमे जे है 2 बोरा हम सरहोज के भेज देलियै। गहूम? हाँ, आ 2 बोरा जे यहाँ के की कहलियै जे साली के भेज देने रहियै। ओहिके बाद जे 2 बोरा जे है फनवापुर वाला समधी छलै, तकरा भेज देलियै। गे दाय, गे दाय। मतलब की गहूम लऽ कऽ अहाँ सब भरि भरि पेट खाओ। आँय? आँय? आ जनता सबके एते एते ठेक ठेक लियौ ना। अयो डीलर साहब, तऽ गहूम अहाँके रिश्तेदार के भेजलियै तऽ हमरे सबके लऽ कऽ जे से भेजबै, ई नहि हुआ दे हमरा पूरा हम के तऽ गहूम लऽ। पूरा लऽ के रहबै। नहीं लेब, जबरदस्ती उठा ले बोरा। ए, हाँ। इएह। रेत के हिसाब से मिलत अहाँ सबके, चिंता नहीं करू। चुना लाल। जल्दी लाओ जल्दी, हमरा बेसी सुने के नहीं आबा। गहूम चावल बरखी द्वारे कहै छै अंगूठा छोड़े लाओ, के। अंगूठा लाओ। लेकिन गहूम नहि छोड़े के छै। हाँ। देखियौ। अंगूठा ठीक है, इधर हाथ लाओ, हाथ लाओ। ओहिना नहीं मिल जाए, मशीन जे कहत तब जाके कोनो बात होतै। देखियौ तऽ एते देखा जाँच दै छियै एकरो हम। आपके फोटो स्टेट होइ है, बुझलियै कि नहीं? ओना नहीं भऽ जाइ एते है। फोटो स्टेट कऽ कऽ लिअ आ सबके घोटाला करू, सबके हिस्सा लऽ कऽ। आँय? हाँ, चूना लाल फतिंगा कुमार बाबू के नाम भेल। हाँ। फतिंगा कुमार, ठीक। देखै छियै? आँय? 316 रुपया लाओ। लाओ हमरा 316 रुपया के पूरा के, जल्दी लाओ, हम नहीं छोड़ब। जल्दी करू ना। ई की करै छै यौ? आय? ई की कहि रहल छी अहाँ? वह देख रहा है कि आपको जो है बीपी काहे बढ़ जाता है, ज्यादा BP? बोला है, ज्यादा टेंशन में आप आ गया, इसीलिए मशीन भी मैं जांच करने के लिए रखा हुआ है। लाओ हमरा जल्दी, हटाओ है। सबके। जल्दी दो लिअ ना यौ लाख काका, छियै हमरो अपने लेके के। एहि घर पर जा क्या हमरा। आदमी भेलियै? 8 गोरा के। बहू के नहीं भेटत, कियाकि बहू के आगे दोसरा आदमी संगे नाम लिख। नहीं, हम आइ लऽ के जेबै। अहाँके देखै छी कोन पावर लगा लै छियै। बात किया नहीं जेबै केना नहि। अच्छा ठीक है। जब लिया, हिनके बउआ का सुनिए। हिस्सा लूंगा। ए, सुनथिन डीलर साहब। हाँ। 2 रंग नहीं हुआ दे, हम नहीं हुआ देबनि 2 रंग। जब हमर से पंजाब में छै तऽ हमरा से के हिस्सा नहीं देथिन तऽ हिनकर ये कन्या, अहाँ लाओ हमरा पहिले हम लऽ जाउ। केना पहिले ए! फैसला करू। अहाँके देव देव, पहिले एकरा दिअ दियौ। तऽ हमरा से के हिस्सा अहाँ देबै। रुकू अहाँ। ई जिदा है नहीं देखै छियै जिदा। सुनथिन, हम नहीं तो आ एगो बात सुनू, जब केओ नहीं लेब तऽ हमरा दिअ, हटू। अहाँके नंबर नहीं एतै तब ने। नहीं, घर पीछे पर रखू। रहो। नहीं, तू सब लड़ै छ, हमरा लिअ दे। नहीं नहीं, रुक ना। नहीं, लिअ दे रहो, हमरा लाओ। अहाँ पीछे रहू ना। किया पीछे रहू? अखन हमरा लै दे ना। भरि दिन तू सब लड़बे करबह तऽ तो हम की करबै किलो दियो किलो पाछे दियो न पाछे पाछे हम रहिए झूठे हमरा भैंसी खोले के आओ लेट के होइए। क्या के केना पाछे तू सब मारै छ आपका नंबर आएगा तब ना हे हमर घर छोड़ा रहो मैं हमरा भैंसी खोले के तू हमरा से खसा खैमे आ तू ससुर के से सब बरखी में चाउर फेर में आ सब रिश्तेदार के तो गहूम लगा खैमे आ सब जनता के जे से लगा चाउर अरे बाप हेलो हाँ हेलो हेलो हाँ हाँ हम बोल रहे हैं हमरा घर में है तीन गो पिलर आ नाम है ढोरबा डीलर हाँ हाँ सीओ साहब जल्दी आप जो है तीन गो झगड़ा कुत्ता के थाना से भेज दीजिए कोटा में झगड़ा फंस गया है आ एगो लाल साड़ी वाली महिला हमको चार चोरी का मार मार रहा है जल्दी भेज दिया जल्दी नहीं तो हमार जिंदगी जो है महिला के हाथ में लिखल है। हाँ रखो, 1 2 3 ठीक है सर, रखता है, जल्दी भेज दिए। सब्सक्राइबर बाबू, बाप रे, ई मगिया जना बुझाया कृष्ण लीला में के पुतना तहिना हमरा सीना पर चढ़ल है। ई बुझाया हमर जान ल के छोड़त। कहलिए झबरा कुत्ता सवेर सकाल हेतै तऽ हमरा जान बचा लेत, लेकिन अब जे है जान बचनाइ मुश्किल है। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।